कनिया, कनिया पानी लावा ना। कहीं पानी लावा ना। नहीं सुनी, चला दो ना पानी। हम ओकर जान छी से ओकरा पानी लाबि के दिए, अहाँ नहीं दिए सकै छी। तो कथी हम जन छी से लाबि के दिए? कहिला ओते दुनू कोई लड़े छ, दुनू कोई में से कोई पानी लके आवे ना। ऊ देतै, तू दे ना। हम केला दू? तू नहीं दिए सकै छी। कहले तू नहीं दिए सकै छी? नहीं, हम नहीं देब, अहाँ अपने दी। तो संपत्ति नहीं लेने छै बुढ़वा के आधा? कोन संपत्ति? हम कोन नहीं चिन्है संपत्ति, छी। आँय? हम नहीं जानै छी। बंटवारा भेलै तऽ हिस्सा नहीं लेले? हाँ, तऽ अहाँ नहीं लेलियै। हम ले, तू दे ना पानी। हम केला दू पानी? अहाँ दियौ ने पानी। हम देबे करै छी, हम आरो काम करै छी, तू ये दे ना। हमरा ओतऽ जरूरी नहीं कि ओकरा बाप के नौकर बन के रहिए हम घर ओकरा में। बाप के नौकर नहीं छी, बुझले? हाँ, जकरा बड़ माया लगे बुढ़वा पर नहीं, से अपन देतै खाय ला हमरा पिए नहीं ला। लागी है माया। ए, गे धछिया ही तू हे दे। हे, तोरा काम हो, गाली बुझले? करू से कहि दै छी, हमरो तो नहीं कथी माया करू? लगैया। बेसी जमबै छै तू। हाँ, तऽ हम हम अच्छा करबाबे तऽ सब दादागिरी झाड़ि देबो, बुझले? अपने दे मन पानी दे। कैला दी हम? कैला नहीं देबै? अरे अपने कनिया। पीते अपन। तू सब पानी नहीं दे, कोनो बात नहीं। अब तो है हमारा शरीर में शक्ति है। हाँ। हम अपनों से पानी ल लेबे। तऽ मंगलियो कैला झगड़ा छोड़ कैला दे, लगेलिए? छोड़। तोरा सबके हाथ के अब पानी नहीं पिए। निकलू नहीं जा सक। होते। मगर दीदी दियौ पानी। तो हम कैला दियौ? अहाँ दियौ ने। दियौ ना, हाँ, दियौ ना। जैसे मान लो चलाक नहीं बनू, बुझै छी? एहने कऽ के रहू ना, अहाँके काम करऽ पड़त ना हमरा। बस चलू। काका। हाँ बउआ। काका, मन उन खराब हो? हाँ बउआ, तबियत बहुत खराब है। दवाई नहीं करबी छा? कथी दवाई करबी? हैं? आइ कोई ध्याने नहीं दे तब हम करिए कथी? आय हो, जकर दू दूटा बेटा बाहर विदेश में कमतै तकरा इलाज नहीं होतै? रे बउआ, आ बाहर कमाए दुनू अपना अपनी लागी कमाए, हमरा सबके लागी थोड़ा है। कभी फोन करे, कभी कथी करे, से न कुछ समझ में नहीं अभी। कहाँ बातचीत केकरो से करै छी दुनू में से? क्यों नहीं बातचीत करी है? अब पुतोहो सब नहीं देखभाल करी है? कोई नहीं देखभाल करे, दुनू अपने में कटवा कटवी करैत रहे। काका, लेकिन ई गलत बात है। पानी मांगे छी तऽ पानी नहीं दे, नहीं दवाई दे, सब चीज अपने करे पड़े, देख रे। मतलब तोरा साफ साफ परेड़ देने हैं? ऐसे बढ़िया कते नीक कलकतिया वाली छल जिंदा तऽ देखभाल सब चीज करे छल हमरा। जहिया से ओकर गुजरला भेल तहिया से कोई नहि, किछु नहि। काका, हम बुझि गेलियै, तोहर पुतौआ सब तोरा कनिको नहि गुदान। नहि। अभी तऽ एहन अवस्था हो तऽ एते दुख दै हो। आहो, जते जे थलबा लथरबा ओते तऽ तोरा आरो जिंदगी नर्क बनि जेतौ। हो बौआ। काका, एकटा बात कहियो, हमर बात जे करबा ने तऽ तोहर सब समस्या दूर भऽ जेतौ। कोन बात? एकदम दनदनाइत रहब। कथी कर? जाब कहै छी, बुझि गेला? तू खाली कर, हाँ, आ तब कुनको जे कुछो होतो तऽ हमरा कहिया होती ला। बाबू, बाबू। ये हवा। अंगना में नहीं है बाबू? भौजी। अच्छा, हाँ, खुशी रहू। गोर लागै छी भौजी। आइ कतऽ से याद पड़लै आ ई घर के रास्ता? हमरा अहाँके थोड़े याद कऽ के आयल होत, बाप के आयल होती देख। उहे तऽ आब जे जीविका बाप के हड़प के बैसल है से आब कथी लियल से हम पूछै छी। केना बजै छै भौजी? ओहि से पेट नहीं भरल से भाई के दाना पहलिए पल लागे। अहाँ सबके हम सब कहाँ कुछो कहै छी, ई तऽ कुछो हेबे नहीं है। दोसर जे भौजाई रहती ना तऽ लूटि लेती सीधा। मतलब एको रति अपना भाई के बारे में नहीं सोचलिए आ चक सनी लऽ लेलिए, मुंह बने छलिए धन संपत्ति लाखी। नहीं नहीं, बाप के जीविका तऽ पुतहु सबके बेटा सब के होइ है ना। हमरा केना बेटी जमाई अहाँके केला कमाई के औकात नहीं है? कभी एली बुआ? आ जब भी मन भेलै तभी चलि अबी, कोनो लाज थोड़ी है, शरम थोड़ी रहि गेल? बाप रे, घर में पानी दह न, बैसे लागी दह न। अपना हाथ पैर है, जीविका हड़प के बैसल है तऽ पानी नहीं लिया लेके पी लेते। बाबू, ओकरा दुनू के कहि दह, हम ओकरा दुनू से भेटे ला नहीं आयल छी, हम अपन बाबू के देखे ला आयल छी। आ एगो बात, भौजी और कोई नहीं से उ खाइ लए आयल है। हम खाइ लए नहीं आयल छी, हम तोरा भेट के आ चलि जेबो। आए कन्या, ये तोरा और के संस्कार है कि नहीं हैं? जब बयन हमर बेटी जमाई है आ तब तू सबका बैठू लाग नहीं देलक। हे बाबू, संस्कार ना यहाँ अपना बाल बच्चा के सिखाओ कि ओकर बाप के जीविका जे होई ही नहीं से अपना बेटा के होई, कोनो बेटी के नहीं से उ मुंह उठा के ल लेलके यहाँ दऽ देलियै। कथी अहाँ दऽ देलकी से ओते हल्ला केने छी से? ए चुप, अहाँ नहीं बाज सकै छी। ऐ चलू, घर में घुसे के कोशिश नहीं करब, यहाँ के जीविका नहीं है, बुझलियै? पहला चिंता हाँ करना। हाँ चुप, अहीं के बहसायल है। चलू। जेहने अइलियै तेहने घुरि के चलि जाओ, कोनो जरूरी नहीं के पूरा रह के। आब की करबै, आब तऽ हम बेसी दिन तक नहि जिए वाला छी। बाबू, आब माय रहते तऽ एहन दिन नहीं देखऽ पड़ते। ओहे तऽ दिक्कत है। ओकरा सबसे भेंट करे नहीं आयल छलियै, अहाँ से मात्रे भेंट करे आयल छलियै। बाबू, हम देखै छियै तोरा बड़ दुख देह, तू हमरे जे चल, हमरे जे रहिह। नहीं बुआ, हम तोरा सेवा करबऽ। अभी हम कतौ नहीं जेबो। तोरा सबके की बुझाय, ओकरा सबके की बुझाय, हमरा पास पैसा नहीं है गए। सब तो मूर्ख है, ओकरा सबके दिमाग नहीं है। कलकतिया वाली जहिया जिंदा छले तहिया हमरा 50 लाख के बीमा करवा देने छलेगा। 50 लाख के बीमा? 50 लाख? सोच विचार के करबे नहीं छलेगा कि टूटा बेटा है, दूगो पुतोह होते, बुढ़वा के देख रेख नहीं करती त अपन बुढ़वा पैसा लेके जे मन से। तू सब चिंता नहीं कर बउआ, मात्र 2 साल, 2 साल के बाद हमरा 50 लाख रुपया हाथ में चलि औतै। तेकर बाद में हम तोरा घरे एबो, तू सब हमरा जे सेवा सुसार हेतै करिए, तोरे सबके रुपया दऽ देब। हेतै बाबू, ले तऽ हम तोर हम सब जाइ छी बाबू तऽ। जाइ छियै, रहि जाउ न, रहि जाउ आ तब चलिए। कोन मुँह से रहब? जे घर में हमर घर वाला के इज्जत नहीं है ते घर में हमर नहीं इज्जत नहीं, ओहने हम तो मजाक खा अभी अहाँ सब कथी कहलियै? हमरा घर में कदम नहीं राखब। नहीं मजाक, अब भौजी से तो मजाक नहीं करबै ये। से बात नहीं हुई, ओहन मजाक थोड़ी हुई। बउआ, हाँ बाबू। बढ़िया से जा। हेतै बाबू, ले हम जाइ छी। घर के चल। चल ना। छोड़ दे अब ओकरा, अपने घर में निकलोगे है ना। दवाई खा लेली बाबू? दवाई एगो खेने छी, एगो नहि खेने छी। बुझला जी पानी? नहीं, हम बढ़िया लाइब। कहीं सेव खाए ला बीमार आदमी के, हमरा सेव काट के आनि दिए। नहीं, कोनो बात नहीं। बाबू, कुछो खाए के मन करिए, मिठाई, लालमोहन? नहीं, हाँ देखो, हमें ने से आना लागी तैयार छियै। नहीं, बस हमरा टॉयलेट जाय के मन करे। पानी धऽ दै छी हम टॉयलेट में बाबू। हम जे सुनली से हमहूँ सुनलियै। 50 लाख के सुनना, बुढ़बा कथी कहलकै से सुनलियै? जे ओकरा सेवा सुसार करतै ना ओकरा ओ पैसा देतै। अपना दुनू मिल कऽ जब बुढ़बा के दशा कऽ सकै छी तऽ सेवा तऽ कहियो सकै छी। 2 साल के बाद है, 2 साल सेवा कऽ लै छी मन मारि कऽ तऽ ढौआ दऽ देतै। 2 साल के बाद 50 लाख। 25 एमहर, 25 एमहर। 50। हाँ, लेकिन सेवा एकदम तोड़म तोड़ करऽ पड़तै, नहीं तऽ बेटी के दऽ देतै पैसा। केना दिए देबै? अखनते से चलू ने, व्यवस्था करै छी। बउआ रे। हाँ काका। कनी कनी एक गिलास पानी लाब दे ना कल पर से। पानी लेती हो? पिए के। या हम लेने। कथी? रुकू, हम सब मरि गेल छी से अहाँ पानि लाबि के देबै? हम नहि दिया सकै छी। लू बाबू पानि। तू कैला लौला, तू कैला आते काम कर छ? हट जा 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 जा, अपन काम कर, जा अपन घर जा। जब घर में दूगो दियादनी है तो दोसर के आनाइ कोन जरूरी? तो नहीं, दूगो पुतोह छीते है। पानी पानी पियो आ ई सेव खाओ, सेव काटि देने छियै, सेव खाओ आ दवाई खाए। खाली पेट में दवाई नहीं खाए पड़े है, अथी किडनी में असर होय है। हमरा एकर बेटा कहलकै विदेश से। आ कुछो खाए के मन होते ने तऽ कहते हमरा सबके, आई हम सब मांस लेबै खसी के? हाँ बाबू। बाबू के ओइ के तेल बड़ पसंद है। हाँ। ना बाबू? आ सजमनि में धऽ के जे उ तेल के पका दै छलै तऽ बाप रे my, एते एते के भात खाइ छलै। बना दै छी तऽ। तोरा सबके जे बनबै के विचार से बना। बहुत अच्छा बाबू, जाइ छी। प्याज काटि लिअ। हाँ, या मसाला पीस दै छी। बाबू। हाँ कनी। कोनो गंदा कपड़ा लत्ता सब हबा तऽ लाउ ने, हम खींच दै छी। का गंदा? एगो तो ये तो है मात्र। आ जे छलै एगो ते फाइटे गेलै। ए, कथी कपड़ा लत्ता खींचतै? आब उ पुराना कपड़ा के फेंकतै। बाबू के लागी नया कुर्ता, धोती, गंजी, गमछा सब लऽ के आयल छियै। सब दिन वही पहिरतै? आय। हाँ, भन्ने लाबि देलियै। आ गिलका बाजार के हम जेबी ने तऽ हमहूँ लाबि देबै। कोन जरूरी छलै सब लाबे के? केना नहि जरूरी है? आय, आब अहाँ क्या साल जीवे करबै? से मरऽ से पहिले सब शौक पूरा कऽ लेबै तब ने लोक सब कहतै बेटी पुतोह सब करै है। हाँ हाँ हाँ, आ नहीं बाबू, कतौ घूमऽ जाय के मन हबे तऽ कहू ना, ओहि साथे साथे हमहूँ दुनू दियादनी हम तऽ घूमि कहै लेब। छी, लिउ, आब एकर बेटा सब एतै ने तऽ अपना सब सब गोरा फैमिली ट्रिप में जायब अयोध्या। हाँ न हाँ। बाबू धामो कर लेतै ना। जाउ ने, नहा लो, जाउ। जा काका, की बात, बड़ मानदान होइ छौ अभी। हाँ, बड़ मानदान। देखै छियै, दुनू पुतौआ बड़ मानदान करे ह। हाँ बुआ, पहिले से तभी तो चेंज भ गेलै दुनू। खाय पिए लागी दै छौ ने नीक से? ए, अभी टाइम पर देगा, दू टाइम खाना, एक टाइम नाश्ता, बाते छोड़ दे, जे मन से बना दे। तबियत सब ठीक छौ ने? हाँ, अभी ठीके ठाक है। अब देखी ऊपर वाला के लीला कहिया उठा सकी। ई ओहन बात केला बजी छा रहबा त बढ़िया लगी हमरो सबके देखी छौ तोरा त। हेते बुआ, हेते। चल काका, चलै कतऽ छियै। जाइ छी बुआ? बाजार जाइ छी हमसब। एगो खैनी के पुड़िया लाबि दिहे। अच्छा, होते। हाँ। जा, बैसल छियै। बनि गेल रोटी भुरवाला? कथी करै छी? कथी भेलै? हम नहि जाइ छी रोटी सोटी बनबऽ। देखी तऽ, बात भेल छलै रोटी अहाँ बनेबै, सब्जी हम। हम सब्जी बना देने जी छियै। अहाँ अपने जाके बना दियौ। ओते जरूरी नहीं हुए बुढ़वा के पछे पछे दौड़ के। ऊ बुढ़वा है हैं, एक नंबर के जोन का जका करे है, परेशान परेशान कऽ के धऽ देने। खान पानी लाब, ई कपड़ा ओतऽ धऽ दहो, ऊ कपड़ा धो दा, ई सैंत दा, ऊ सैंत दा, ई खायब, ऊ खायब। ओकरा बाप के जान छी हम। हमरा नहीं चाही कोनो 50 लाख रुपैआ। देखी ने केना बजै है। आब कनिका दिन सेवे कऽ देबै तऽ ढौआ हेतै ने? बात भेल छै ने अपना दुनू के? ए, कोनो ढौआ सौआ हमरा ओते जरूरी नहीं है। हमर घरवाला विदेश कमाइते हब, ओकरा हम 25 लाख रुपया लऽ के कथी हम अमीर भऽ जाए, जिंदगी हमर उहे में बीत जाए? नहीं चाही। अच्छा ठीक है, है तोरा जेना मन हो तेना कर, हम कुछ नहीं कहब, तोहर मन। हम तऽ करबै, हमरा तऽ चाही 50 लाख रुपया। हाँ, तऽ अहाँके झेलक हब तऽ झेलू, हमरा नहीं ओते ओते परेशानी हम नहीं झेल सकै छी। ये हमरा कनिका दिन करबै तऽ भऽ जेतै। कोनो कनिका दिन नहि, एखन तऽ 2.5 साल बाकी है, 2 साल। 2 साल में 2 महीना चलो गेलै। देखिए भगवान, ओकता जाइ है कि ये छोटकी सबके इएह आदत है। कनिका दिन बर्दाश्त करतै तऽ 50 लाख रुपया, 25 लाख रुपया होतै, से नहि, ओकता जाइत रहै। हम तऽ करबै, हमरा तऽ ढौआ चाही। सेवा करबै, ढौआ लेबै तो जे कहू। अरे भाई, देखी, तू आब अइले, आब जाइ छै, तोरा हम कथी सेवा करियौ, कथी खियाबऽ पियाबऽ सकियौ? हम तऽ अगतिये से परेशान छी बुढ़वा में। कथी भेलो से? उहे बुढ़वा के कहाँ हमर बुढ़िया 50 लाख के बीमा करा देने। ए। आ वो बुढ़वा के अभी तऽ 2 साल टाइम, दू दू साल के बाद 50 लाख रुपया छूट जैते। तऽ सोचने छलियै कि 25-25 लाख रुपया हमरा दुनू दियादनी के फाँट भऽ जाय। गई माय गई, 2 साल के बात करै छै, हमरा तऽ 2 महीना ने ओ बुढ़वा पेड़ के राखि देने हम छोड़ि देलियै। हमरा नहीं चाही कोनो 25 लाख आ गई दीदी। 50 लाख, हँ। जब बीमे वाला बात हो आ 2 साल बाकी होई के, तो इससे पहले बुढ़वा के मार दही ना। केना मारि दी? गई दीदी, डबल ढुआ मिलतो ओकरा मार देबी त। डबल मतलब? अभी 50 लाख हो ना, आ वो मर गेलो 2 महीना में तो 1 करोड़ देतो। 1 करोड़? गई माय गई, 50 लाख से 1 करोड़ देतै? हाँ, तो मर जाहे ना तो दे दे जल्दी। डबल? हाँ। क्या माय गई, जब एहन बात है तो ओकरा हम 2 साल कैला झेलू? हम उहे जे 2 दिन में काम होबऽ वाला है से 2 साल, आ ओहो डबल पैसा। गई दिया गई भाई रहे, तू भन्ने हमरा इहे नहीं दिया देले। आब तऽ हमरा कुछो करऽ पड़तै। दीदी, हमरा फोनो के गाड़ियो छूट जेतो। अच्छा ले, तू जो। मगर हमरो हिस्सा दे दिया एमे से। ए, तू चिंता कैला करै छै? 1 करोड़ रुपया देतै तऽ 50-50 लाख रुपया फाँट होतै, 50-50। 50 लाख के मालकिनी रहबै हम। हे भगवान! बाबू, बाबू, देख, अखन तऽ मारे गर्मी है, गर्मी से हम परेशान भऽ गेल छी, ताहि दुआरे सोचलियै या बाबुओ के होतै गर्मी लगैत। आब गर्मी है तऽ गर्मी लगबे करतै ना। एहि दुआरे अहाँ लागी। शरबत बना के ले लिया पीलू। होते बाबू लो पीलू, हम अबै छी। हाँ बाबू गे माय गे, ये कनिया, ये बाबू के कथी भऽ गेल? बुझा बेहोश तेहोश भऽ गेली। बाबू कथी भेलै? ये बाबू, जा बाबू, बाबू, बाहु बाहु, सांस नहीं चले ये, सांस नहीं चले ये। कथी भऽ गेलै बाबू के? माय गे, कथी भऽ गेलै बाबू के? सांस नहीं चले गे माय गे, केना भऽ गेलै बाबू के? केना भऽ गेलै? दीदी भऽ गेलै ने, कते अहाँ कोन छी झूठ के। देखो बाबू बूढ़ छलैया, आइ निकालि ओकरा मरही के छलै। बुढ़वा ई अपन परेशानी लऽ के दूर भऽ गेलै। आ कहाँ ने बुढ़वा जे एखन मरलै ने, आ 50 लाख रुपया दिए वाला छल, 1 करोड़ रुपया देता। कथी भेल या? कथी भेलै? कथी भेलै या? कथी भेलै काका के? ए काका, कथी भऽ गेलै हमर? काका तऽ बढ़िआँ छलियै। काका, बाबू, पता नहीं कथी के। ए, काका कथी छलै कहीं? बाबू खाना खैने छलैया। पानी वाला गिलास पानी पीलकैया। पानी लास्ट में के देलकिए? ए ए, सही से बोलू, एमे कथी छलै मिले ना? सर चीनी। चीनी कि जहर? माय, जहर कैला देबी बाबू? कोई बात नहीं, कैला हाँ आदमी सबके उल्लू समझी छियै हैं? ओकरा मुंह में देखिए और अंदर में गाँव जुआना देखाई। ताहि दुआरे कहै छलै कि बाबू अभी मरतै तऽ 1 करोड़ रुपया होतै, नहीं तऽ 50 लाख बचतै। हाय कनिया, हम नहीं सोचने छली तू एते गिरल निकलबा। बुझलिए बुझलिए, अपना सब खराब छी लेकिन ककरो मारे वाला खराब नहीं छी। ओ बाऊ बाऊ, कथी कहले रह कनिया? बस पागल भऽ गेलै तो। अब जाओ जेल में चक्की पीसू। हम हाँ, जेल। चक्की। दोसर बड़ा नहीं है, पुलिस गोर लगै स्टेशन। छी है। हाँ, एक आदमी के या हत्या भ गेलै। जी जी हाँ, ओकर अपने पुतोह है ना, जे छोटकी है, से जहर खिया के मारि देने है। आबि के अहाँ परीक्षण कऽ सकै छी। जी हेतै सर, हेतै जी। गई माय, गई माय, यही ये पुलिस के अकेला कह देलिया। पुलिस के नहीं कहती, हमरा से गलती भ गेली है, धोखा से जान के नहीं करलिए। लाज शरम होके चाही आके। देखलिए कनिका कनिका धन संपत्ति लागी आदमी सब एते गिर जाए है कि ओकरा मार तक तुल जाए है। आ ई कनिका संपत्ति के कारण देखियो, ओकर बीमा के ढोआ के कारण ओकरा मारि देलकै अपना ससुर के। गांव समाज में एहन एहन घटना बहुते होइत रही है। तो अपने सब बुझे वाला छी, सचेत रहो ऐसे और दूसरे के सचेत कराओ। जो वीडियो निक लागल है तो वीडियो के लाइक कर देबे, कमेंट कर देबै, शेयर कर देबे, सब्सक्राइब कर देबै, बेल घंटी के जरूर दबा देबै। धन्यवाद।